हेलो फ्रेंड्स, आइ हम फेर आयल छी कंप्यूटर से रिलेटेड एगो वीडियो लऽ कऽ जेकर शीर्षक है classification of computer on the basis of working principle, यानी कि संचालन सिद्धांत के आधार में कंप्यूटर के प्रकार सब। कंप्यूटर संचालन यानी काम करे के सिद्धांत के आधार में कंप्यूटर सबके एनालॉग, डिजिटल एंड हाइब्रिड में क्लासिफाई कयल गेल है। सबसे पहले एनालॉग कंप्यूटर। एनालॉग कंप्यूटर एक विशेष उद्देश्य के कंप्यूटर है। ई कंप्यूटर वर्तमान के प्रेशर, तापक्रम, वोल्टेज इत्यादि के प्रस्तुत करे है। ई कंप्यूटर सब स्पेशली भौतिक परिस्थिति आ तथ्यांक सबके प्रतिनिधित्व करे है। ई कंप्यूटर सब विशेष क स्पेस कैप्सूल यानी कि स्पेस रॉकेट के उड़ान वा कोनो निश्चित क्षेत्र के मौसम परिवर्तन के ढांचा जेहन गतिशील अवस्था के सिमुलेशन आ मूल्यांकन करे है। एनालॉग कंप्यूटर के शुद्धता कम है, मतलब एकर रिजल्ट 100% सही नहीं रहे है। स्पीडोमीटर, ओडोमीटर, सेस्मोग्राफ एकर एग्जाम्पल सब है। एनालॉग कंप्यूटर अब लोप होय के स्थिति में है, कैलाकि अभी तो डिजिटल कंप्यूटर के जमाना है। अब डिजिटल कंप्यूटर। डिजिटल कंप्यूटर एक सामान्य व विशेष उद्देश्य के कंप्यूटर है। एमे अक्षर, संख्या, प्रतीक यानी सिंबल जेहन अलग किस्म के डाटा प्रयोग होय है। ई कंप्यूटर सब में डाटा प्रोसेस बाइनरी संख्या जे कि है 0 आ 1 में होय है। ई कंप्यूटर सब super, mainframe, mini and micro computer जिका पावरफुल हो सके है। ई कंप्यूटर सब जटिल हिसाब करे के लगी उपयुक्त है आ एमे उच्च प्रशोधन गति सब है। डिजिटल कंप्यूटर एनालॉग कंप्यूटर के तुलना में छिटो आ सटीक है। अब finally hybrid computer. Hybrid computer digital and analog computer के संयोजन यानी कि मिश्रण है, जे कि एनालॉग एंड डिजिटल सिग्नल दोनों के प्रशोधन करे के लगी सक्षम है। ई कंप्यूटर एनालॉग सिग्नल के इनपुट के रूप में स्वीकार क डिजिटल व एनालॉग के फॉर्म में आउटपुट दे है। ई कंप्यूटर सब हवाई जहाज, जहाज, अस्पताल इत्यादि में प्रयोग होय है। हाइब्रिड कंप्यूटर के सबसे फराकिलो अनुप्रयोग वास्तविक समय में है से इलेक्ट्रोकार्डियोग्राफी में आवश्यक है।